अरे गैस सिलेंडर महंगा भेलै कतऽसँ एतै ढौआ गैस सिलेंडर महंगा भेलै कतऽसँ एतै ढौआ आ गोबर गोइठा ठोकि कऽ बेचबै हम कमेबै पनसौआ गोबर गोइठा ठोकि कऽ बेचबै हम कमेबै पनसौआ गे दाइ गे दाइ एनाहिते कऽ एक एक छिट्टाके गोबर हम ठोकि ठोकि कऽ चिपरिया तब जाइ छी हम बाजारमे बेच अबै छी किएकि हमर घरवला खेती बाड़ी करै छथिन खेती बाड़ीमे अपने लगल रहै छथिन हमर घरोवला कमाइ छथिन आ हमहूँ गोइठा गोबर ठोकि ठोकि कऽ जब बेचै छियै तऽ हमरो 1500 भऽ जाइ के आइ 2 दिन पर 3 दिन पर तऽ होइते रहै है दुनू प्राणी जे मिल कऽ कमेबै तब ने हमर घर तरक्की करतै आँय आ खाली मर्दबे पर मे जे भार दऽ देबै तऽ कहाँ से होते होते फुटानी कहाँ से की करबै ओना तऽ पेटवे के लोटवे भऽ जेतै ताहि दुआरे कहले कनि गोइठा ठोकि लै छै अखन रौद उगल छै कहियो कहियो झाँप तोप भऽ जाइत रहै के मुझे छोड़ा गदैया गदैया ये एली टाइम अहाँ गोबरे में ढुकल रहै छी आँय आइ बहिन तऽ की करू ये आँय की करू आइ एखन जवानी है अखन उम्र कब तऽ एनी टाइम खाली घरे के काम काज में लगल रहै छी आ गोबरे में ढुकल रहै छी आँय हमरा सबके देखियौ तऽ देखियौ ने अखन जवान छियै तऽ अखन फैशन नहि करबै तऽ बुढ़ारीमे जाके फैशन करबै आँय देखियौ हमर घरवला कते सुंदर साड़ी हमरा ला के देले छथुन आँय आ केहन साड़ी पहिरले छी बुढ़िया नाही दूर जाओ जवानिया में बुढ़िया भऽ गेली केहन बात करै छी बा हम बुढ़का छी हम तऽ अभी जवाने छी अखन धियो पुता कहाँ भेल गऽ हमरा हाँ धिया पुता कहाँ तऽ घर के काम काज में लगल रहै छी तें आ दुआरे चूड़ी देखो कोना केहन पहिरले है जेहन बुढ़िया सब नहीं पहिरले रहे हमरा सबके देखै छियै जा भरि भरा चूड़ी पहिरले छियै कतऽ जाइ छथिन तऽ कतऽ जाइ छियै जाइ छियै ब्यूटी पार्लर में पूरा देह पर पत्थर घसबेबै तब ने गोर ना रहबै तऽ घरवला हमरा राति के 4 बेर पुछतै पत्थर घसबेबै हाँ के देख दे पत्थर जे घसबै तऽ छिला जेतै हाथ या छिलेतै थोड़ी ओ मशीन से घसै है आ होटलाली से रोटी बोर के में जे गाना में पहिरले रहे है झुमका से झुमका हमर सैया जी ला देलखिन हँ देखै छियै आ अही नाही तऽ बुढ़िया जेना बूढ़ पुरान सब ने भरि दिन गोइठा पाथी करैत रहै तेनते लगल रहै छी आइए ये अखन ते उमर छै अखन ते पेहरू ओढ़ू रंग बिरंग के चीज सब खाउ पीऊ आँय आ मरि जायब टिंगा बिदर फुलवरिया चलि जायब तऽ की जायत कुछो नहि जायत खाली बस देह चलि जायत आ ठठरी तऽ एतऽ ही रहि जायत तैं कहै छी आ ये जमीन जे है चौरी वाला से बेच के किए नहि फैशन करै छी आँय मतलब जमीन बेच कऽ हम ऐसन फैशन करियै किएक नहि ये आँय आइए हम एगो बात अहाँके कहै छी जमीन जत्था कथी है कुछो है आँय? जब तक इंसान जिंदा रहे है ना तब तक के शान रहे है आ मर जाए के बाद ई राज पाट धन दौलत सबटा धरतीये पर रह जेतै की जैतै साथे तें दुआरे कहै छी चौरा पट्टी वाली अखन ते ऐसन फैशन करू गहना गुड़िया गढ़ाउ आ नीक जकाँ सुन्दर बनि कऽ रहबै ने तऽ घरोवला बड्ड मानत बड्ड मानत हमरा सबके देखै छियै अगर हमसब एक रत्ती दूर भऽ जाइ छियै चा कहतै बम्मा वाली ये ये बम्मा वाली कतऽ जाइ छियै हमरा सबके भरि दिनमे 4 बेर पूछैत रहैए आ फोन तऽ एनी टाइम हमर कानमे लगले रहै एक रत्ती हमर सैया जी हमरासँ दूर नहि जाइ छथुन एक रत्ती नहि ताहि दुआरे कहै छी बुढ़िया नहि बनू जवान रहू छट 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 करू भम्मा वाली बहिन जे हमरा एते बात कहलकै ओ कोनो गलत नहि कहलकै अखन ते ई इएह उमरमे जे हम सहीमे बुढ़िया जकाँ रहै छी हरदम गाय माल घर दुआरमे लगल तऽ सहीमे हम शौक श्रृंगार कहिया करबै आ ई बुझह ने अगर हम शौक श्रृंगार नहि करै छी नहि ध्यान दै छी तऽ हमर मर्दबा केहन गुबदी मारने ही के आँय कि भने मौगी हमरा कुछो नहि कहैए पैसा खर्चा नहि होइए एहि बातपर हमरा अपने ध्यान दे पड़तै हँ छी हम किसान यौ माल जाल पोसै छी। छी हम किसान यौ माल जाल पोसै छी माल जाल पोसै छी कहुना दिन कटै छी छी हम किसान यौ माल जाल पोसै छी किसान छी माल जाल पोसै छी कहुना दिन कटै छी की करू किस्मतके जड़ल पढ़ि लिखके देखा कऽ हमरा दिया सबके नौकरी भऽ गेलै आ एते पढ़लहुँ लिखलहुँ हमरा एखन तक नौकरी नहि भेल किया कद काठीके लागिके छटा गेलियै आँय की करियै बुझा बुझा सानियो नहि लगेलकै हमरा बुझाइए ओनाहिते कुट्टी काटले रहि गेलै आँय आ ओना कऽ के कहिके गेल छलियै कि अहाँ ई सानी लगा देबै बुझै छह देखा देखा कऽ मुँह ताकि रहल है के मुँह ताकि रहल है नादिमे कनि चोकर छीट दैतै आ से चोकर नहि छिटलकै आँय की करू हमहूँ केने केने करू एम्हर माल जालके घास भूसा लए कयल जाइ छी एम्हर माल जाल भुखले रहि जाइ छै की करू केम्हर केम्हर करू ओना कऽ के अपना कनियाके कहिके गेल छलियै गोबर करसी सबटा थैर मका उठा ले आ से देखा एक टाल गोबर है कन कहलियै कि ठोकि लेतै चिपरी आ से ठोकलकै नहि ई बुझा हमरा बुझाइ हइ ठोकै लए आयल छलै लेकिन ठोकलकै कहाँ आँय, ओनाहिते ही गुल्ली बना के चलि गेलै जाइ छै देखै छै अङ्गनामे की करै हइ की करै हइ देखै छियै बाप रे बाप तंग तबाह भऽ जाइ छी हम अपने एम्हर से एम्हर करैत करैत आलू गोभी के तरकारी पूरी प्याज के मसाला सैया गाय, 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 केकरा कहै छी भुटबा गै अहाँ भुटबा अहाँ गलती से निकल गेलै अहाँ के बारे में बुझा बुझा आ गे से के भुटबा लोक कहै है नहीं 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 अपन राजा जी के भुटबा किया कहबै किया बड़ा कहबै रंगदार तरकारी बना रहल छी की बात हाँ, छै? अपन राजा जी के हम नीक से कहलियो आलू कोबी बैगन धऽ के तरकारी बना के खूब प्यार से बैठा के खुएबै किया हाँ। किया प्यार से बैठा के किया खिएबै अपन राजा जी से हम बड प्यार करै छी ताहि दुआरे अच्छा हाँ। अरे जहिया जहिया तू कहै छै प्यार से हम बैठा के खिएबै राजा जी के हाँ। तहिया तहिया हमरा मन में डर भऽ जाइया डर हो जाइया हाँ आ से किया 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 नहीं ते बकरो के हलाल करे से पहले ओकरा बढ़िया से हरियरी खिया दे है घास सब आ तकर बाद बकरा के हलाल करे ई केहन बात करै छी अरे हम तऽ अहाँके घर वाली छी अहाँ थोड़े ने कोई बकरा छी जे अहाँके हलाल हम कऽ देब आँय, कहलहुँ की राजा जी बड़ा खुश छी ये की अहाँ बात खुश कोना नहि रहबै अपन सैया जी के देख कऽ कहलहुँ की अहाँ ओनाहि तो आइ हम देखऽमे कनि केहन लागै छियै देखै में केहन लागै छै हँ अहाँ हँ हम केहन लागै छी अहाँके परोड़ देखने छियै हँ हरियरका नहि हरियरका नहि तऽ? सुखलका परोड़ बज्जर खसौना सुखल का बात करैया देखै में केहन लागै छै केहन लागै छै अरे अहाँके कहके मतलब की हम सुखल का परोड़ छियै